के देने कैला किया ने गेलियै करै छै फोन केला छलै मिस कॉल देने हेलो हँ केला छलै मिस कॉल देने दीपा ए बाय यो परसू तऽ आयल छलियै अहाँ एते जे बार बार अहाँ एबै आ कोइ जे देख लेतै हमर दियादनी जे जेठकी दीदी उ जे देख लेतै कहूँ जे कहि देतै ओकरा तऽ हमरा घरमे रहनाइ मुश्किल हेतै यौ अहाँ राखि लेबै कुमार छलै तऽ रखबे नहि केलियै आब शादी भऽ गेल तऽ अहाँ रखैवला छियै नहि आउ 2-3 दिन 10 दिन नहि आउ परसू तऽ आयल छलियै एबे करबै आ देखियौ काल्हि तऽ आयल छलियै परसू आयल छलियै भाई बन के आइ कथी मामा के बेटा बन के भाई अच्छा ठीक ठीक है तो बढ़िया जगह आबा कोई देखो नहीं यौ हमरा तऽ डर होइत रहैया बाप रे कोन सामान के एम्हर छै अहाँके कहिनो नहि बुझाइत रहै की दीदी कथी सामान कथी तऽ खोजै छथिन आइ ककरा से एते गप करैत रहै छी से कहू तऽ ई मामा के बेटा छै हमरा फोन केने मामा के बेटा अहाँके सदर खान फोन केने रहैया छलै फोन केने आबै छियौ से कहने छल तऽ औते भाई एतऽ अबैया हाँ कनि भनसा आओर कऽ लै छियै अबै है मामा के बेटा है ना कहियो आयल नहि है ताहि दुआरे आइया परसू तरसू के आयल रहे परसू ने मौसी के बेटा आयल ए आइ मामा के बेटा हाँ। जाउ नीक जकाँ चक्का तारि देबै ठीक है आ साल में मासू मंगा देबै मंगा दिए तीन यहाँ की हाँ ठीक छै ठीक हमरा ई नहि बुझाइए हमरा 10 साल बसला भेलै तऽ हमर मामाके बेटा कहियो नहि अलै बियाहमे जायल गेल होतै से ई मौगीके 4 महीना 5 महीना नहि बियाहके भेलैए आ टप टप एका देखै छी कहियो मौसीके बेटा आबै छै तऽ कहियो मामाके बेटा आबै छै आब हमरा बुझाइए एकर साथ खानदान जे होतै तकरो बेटा सब आबऽ लगतै हमरा गौर करऽ पड़तै हमरा दालमे किछु काला बुझाइए अच्छा हमहूँ हम नहि घरमे छी उधर छियै कोई कहीं नजरो नहीं आवे है साला हमरा तऽ डर लागैत रहै है ई कहियो धरा दे तऽ मंगनी में 4 चोरी के मारि हमरा लागि जायत ई साला सब दिन ड्रेस चेंज कऽ कऽ के हम अबै छी ओ तऽ ओकर दियादनी नहि बुझै है नहि ओकर ससुर बुझै है तब ने देखै छियै आइयो जाके आइ भेंट कऽ लै छियै लास्ट टाइम आइ भेंट कऽ लै छियै तकर बाद आइके बाद नहि भेंट करबै ओ छोड़ीके कहबै कि गाँवेमे अइहे तभिए भेंट करिहे नहि तऽ नहि करबै बाप रे बाप 12 बजि गेलै अखन तक खाना नहि बनेलकै कनिया सब तब कहै छै लोकके ककरो कोई दुनिया मे नहि छै बुढ़िया जहिया से मरलै तहिया से अखन एको दिना टाइम पर खाना नहि देलक की कहू ककरो कोई दुनिया मे नहि छै बाप रे बाप अब कनिया ए ए कनिया ए खाना नहि भेल बाप रे बाप कनियो सब दू दू टा कनिया छै घर में अखन तक एकोटा कनिया के नहि देखै छियै ए छोटकी कनिया कथी भेलै ए खाना नहि बनल भऽ गेलै बाप रे बाप 12 बजि गेलै अखन तक खाना नहि बनलै तऽ कथी बनबै केले हम भूख से पेट में अगराही लगैया बाप रे खाना बाप भऽ रे गेलै बाप। खाओ ने अगराही लगे कहू। कतऽ चल छै ना देर से आ खेत गेल छलियै बकरी सब ओनहर धऽ देने छलै राहरि में बाबू आ बोल कथी लए दीदी आइ छथिन खाना नहि बनला अखन तला बनि गेल छै खाना नहि देलियै यार आँय, 12 बजल जाइ छै तारा भगाबत रहल जात ने ठीक छै हम अबै छियै लगाबऽ खाना लगा दै छी जात ने बाप रे बाप बूढ़ सूढ़ भेदू बुढ़वा के करैला के चटनी कऽ कहब। देलियै या नहि तऽ फेर दुनिया चावल में केकरो कोई नहि छै बाप रे बाप दीदी ये गोर लगै छियै खुश रह बुआ बैठ ना छोटकी हाँ दीदी या देखू भाई आयलन दाइ, हाँ। ठीक छी ही हाँ बड़ नीक चिकन तऽ आयल ने हाँ हाँ नीके जकाँ एलियै देखलखिन हम भैया एलै गा हम कहलियनि खाना उना खोइयौ ना घर में लगाओ कनिया भेला खाय ला पढ़ा बाबूजी एलिया बाबूजी हाँ गोर लगै छियनि निके रह निके रह निके रह समझियो के केना है सबके ठीक है ठीके छै चल चल घर में ठीक ठीक खाना खिया दे की दीदी हाँ ठीक छै ठीक है कनिया हाँ बाबू बैसत ना एकटा गप हुनका देह में काबू नहीं छै तऽ दूरा पर से टुकड़ा टुकड़ा अनाइ जनाइ कोनो ठीक बात छै मतलब कहलियै हाँ। लड़का के हेलै ओकर भाय छी छोटकी के एह, तऽ 2 दिन पहिले तऽ गेले छला आ ड्रेस बदलि के एलक फेर दोसर सकल तऽ एके लगै छ। तऽ मौसी आओत, फूफी आओत आ कदी दादी आओत, ई सब मिला के तऽ भाइये न, भाइये बहिन न लगै छै। देख रंग के मुँह नहीं लगो बाबू। ए तऽ सब दिन एके सकल के आदमी तऽ खाली ड्रेसे टा मात्रे चेंज करि कऽ अबै छ। हमरा तऽ लगै छै कुछ गड़बड़ छ। यौ, अहाँ जते चट चट मिले ला आबै छियै, हमर दियादनी जे देख लेतै तऽ बाप रे बाबू जुलुम कऽ देतै, घर में रहनाइ मुश्किल कऽ देतै हमरा। अरे तऽ की करू हैं, अहाँ तऽ बियाह कऽ के चलि एली। अहाँके तऽ हम कहलहुँ हँ आ हमरा बारे में एको बेर सोचलिए जे हमरा दिल पर की बीते है, नहीं बीते है? छलू यो भाई जब अहाँ कथी कहै छलै पढ़ाई पूरी करबै तब न, तब हमर मम्मी पापा कते दिन कुमार रखते, हमरा बियाह कऽ देलकै। सुन गे पागली, तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। सुन गे पागली, तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। दीदी देख लेते। जखम देले सनम गे, तू भेला बेरे हम गे, मर जेबो तोरा बिना। केले रही वादा, बिसरला तू इरादा, जीबो हम तोरा बिना। चुप हो जाना, सुनि जेतै यौ, बुझै नहि छै, कान देने रहै हमर दियादनी बड़ अथी आ अहाँ तऽ भाई के अथी कऽ आयल छियै ने, हम तऽ भैया भैया कहै छी आ बुझि जेतै अगर यार है नैहरा के यार, तब तऽ हमरा जीनाइ मुश्किल कऽ देतै। तऽ बुझबे नहि करै छी। ताहि दो ने अहाँके कहै छी कि ओते नैहरे में आउ तऽ भेंट करू। हमरा तऽ डर लागैत रहे कि कहियो धरा जायत तऽ की होत नहि होत। आ सुनू ने, बरसाइत पबनी अबै छै ने? हाँ। तऽ बरसाइत पबनी हम नैहरे मे करै लए एबै तऽ मुलाकात अहाँ से कऽ लेबै, नहि हेतै अहाँ तऽ चट चट मिलै लए दुइये दिन पर, दुइये दिन पर अबै छी, से तऽ नहि नीक ठीक बात होइ छै। कहू तऽ कते दिन अहाँ छुपेबै? कहू तऽ कहियो सच्चाई पता चलि जेतै तब। से तऽ बुझलियै, लेकिन अहाँके बिना हमरा एक पल नहि रहल जाइए। जेना बुझाइ है कि हमर कथी हेरा गेल, सुधि बुधि जेना बुझाइ सब हमर खत्म भऽ गेल। सच अहाँ तऽ में? बियाह कऽ के अपन घर बसा लेली। फोन लगाबह तऽ समधिनिया के पूछै छियै। की पूछथिन ओकरा से? ओकर बेटा कतऽ छै, से हमरा डाउट बुझाइया। एना पूछथिन तऽ सब करतै। सबसे नीक छै कि फोन लगा के दै छियै, चाहे हमही पूछै छी हाल समाचार, आ तऽ कहबै कि बाबू भैया के पठबै छौ आ तो किया नहीं अबै छ। हाँ, पूछथिन। हाँ, पूछथिन तऽ फोन की? करके पूछथिन। हमरा कुछ डाउट बुझाइया। हमरा तऽ बुझाइए भाइये हेतै बाबू। नहि नहि, हमरा नहि बुझाइए भाय ताय छियै। रिंग होइ छै। हेलो, हाँ बाबू, गोर लगै छियो। ए मनसुखिया के दियादनी छियो बड़की। हाँ ललिया, और सब कहाँ ने हाल खबर? ए, सब ठीक छी। कहलियो ह बाबू, ए, भैया के पठाबै छौ दुइये दिन पर, चारे दिन पर, आ तो अपने किया नहीं अबै छौ बाबू? हमर ससुर गोसाइ छथिन, कहै छथिन जे समधी अपने नहि अबै छै आ अथी बेटा के दुइये दिन पर पठाबै छथिन आ अपना नहि अबै छथिन, जे कोनो दिक्कत छै की? की कहलह? तो ककरो नहि पठबै छह? तऽ ओ एकटा लड़का आ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, राख। आइए वीडियो कॉलिंग बतेलू हँ। ए ठीक छै बाबू, हम रातिमे फोन करबो। गोर लागै छी। तोरा हम कहलियो बाबू, तोरा हम कहलियो कि सही बात छै। बाबू। आँय, गेलै कना? ओकर भाय आइए वीडियो कॉलिंग केने छलै। गेलै कना? गेलै कना? घरेमे छी। घरेमे छै। सुन खाना, हम बाहरे रहै छी। घरेमे छै छोटकी कनिया। अहाँके बिना नहि रहब। ए छोटकी कनिया, मर ई के छै हे? आब आइ तोरा हम नहि छोड़ब। भैया है। तोहर भैया नहि छ, हम बुझि गेल छियौ सब आज रतिया। मामा के बेटा छै। आइ तोरा नहि छोड़बो हम। आइ अना आब, अना आब। तोहर घर कतऽ छ, बोल पहिले। एते बड़का निर्लाज। तोहर घर कतऽ छ, बोल। हाँ? हमर घर तू हमरा घर में एल किया? देखियौ। घर कतऽ छ, बोल। के छी? बाजियौ ने। बजियौ ने, छियै यहाँ। छलियै हमर पैर छू। हमरा घर में की करै एलियै अहाँ? मामा के बेटा। मामा के बेटा छै? मामा के अखने पता चललै, वो फोन अखन ये हम समधी के फोन करलियै तऽ कहलकै कोई नहि गेल छै। के छ, जल्दी बोला ने, के छ तू? बाजही ना, घर में जल्दी बोला। तो बोला जल्दी जल्दी बोला ना के छा तू हो एकर लवर छियै। लवर मारे ते कनिया मार पकड़ के मारे पकड़ के लवर मार हूं तक उनका पान बना तो हमरा घर में एला हमरा घर में की करे एला बाप रे बाप रे बाप। अच्छा पुलिस के फोन कर अपनो देबै हम अपनो देबै हम। हमारी इधर प्रतिष्ठा पूरा देलक इधर प्रतिष्ठा पूरा देलक अपनो मारे अपनो ने छोड़ा देबै बेटा अपनो ने छोड़बै अपनो ने छोड़ हमरा घर से तू बाप रे आबत है छोड़ा के तू जत्ते छै छोड़ा तत्ते तोरा भेज देबो हम नहीं रह देबो बाप रे हम फोन करे के छोड़ा के मिले नहीं गेला मिले जा बाप रे बाप रे बाप हमारी इज्जत प्रतिष्ठा पूरा देलक हे बाप रे बाप कलंक लगा देलक ककरो बेटी पुतोह ओना नहि करै छै हाँ अखनी हम छौड़ा के फोन करके हमरा के छै जते छै छौड़ा तते भेजवा दै छियै हम नहि रखबा तोरा हम नहि रखबा हम फोन करके कहि दै छियै अखनी हम हैया जाइ छियै अखनी हम फोन करै लए बाप रे बाप इज्जत प्रतिष्ठा के बात अलग बाबू हाँ सुना कह की भेला ई मौगी तऽ कहै छै कि हमरा एने ओने कहथिन तऽ हम चल जेबै ओहि छौड़ा संगे कैला छोटका के फोन करथिन ई डिक्लियर मौगिया कहै छै कि हमरा एने ओने करतै लोक के हम ओहि छौड़े संगे भागि जेबै की करथिन हाथ के पगड़ी खस पड़तै सबसे नीक छी दिमाग लगाबऽ एकरा बाप के फोन कऽ के बह पोता के बजबै छी आ हरिया से ओकर इज्जत हरिया लेबै आ चाइन पर घाइन कऽ देबै ओहो। ओकर इज्जत उतारबै अखने मने ठीक भऽ जायत ओहो बात तऽ ठीके कहै छह कनिया दूरे पर अपनो घर के आब इज्जत प्रतिष्ठा अंगना में छै अंगना में ही चाहे हम पदबो नहीं करबै जे किछु करबै दूरे पर चल हाँ अपनो घर के इज्जत प्रतिष्ठा चलो। बचि जेतै ने चल चल चलत चल तो छी आगे केहन छी देखी तऽ मामा के बेटा आ मौसी के बेटा घर में पलंग पर ढुक जाइ छलै गे बहुत पोती